की कहै छै दाइ खालिए पेटे जाँच करबै के छलै यहाँ चलि गेलियै सबेर सकाल जाँच करबा लेलियै। की कहै छ आँय डॉक्टर वैद्य के चक्कर थाना पुलिस के चक्कर कोर्ट कचहरी के चक्कर जकरा एक बेर लागि जाइ छै ओ कहियो ऊपर होइ छै आँय और तोरे में भेल जाइ छै। दाइ की भेलै हमरा बेटी के की भेलै की भेलौ दाइ की भेलौ गे दाइ की भेलौ तोरा किया उल्टी कर रहल छ की भेलौ की खा लेले उल्टा पुल्टा चीज जे उल्टी कर रहल छ की होइ छौ पता नहीं मन करे है बहुत उल्टी करती मन करे छ बहुत उल्टी करती किया एना करे छौ आइ पता हमरा माथा भर चक्कर देत रहे लगत रहा अंदर से बड़ कमजोर छी। कमजोरी हां और दाई और की हो छौ और घर के खाना पीना नहीं निक लगे बाबू हरदम मन करे चटपटा कुछ खाइती थोड़ा खट्टा मीठा खाइती। उल्टी देनाई कमजोरी एनाई और चटपटा खट्टा मीठा खेनाई ई तो ओकरा होइ छै जकरा पेट में धिया पुता रहै छै। नहीं नहीं ई कुमारी बेटी के ई सब किया भऽ सकैया ई सब किया भऽ सकैया हमरा बुझाइया हमरा मन खराब या ताहि दुआरे माथा नर्भसा गेल या। दाइ हमरा किछु समझ में नहीं आबैया हम आबै छियै लछतरपुर वाली के बजे नहीं आबै छियै हम किछु नहीं समझ लिअ तोहर बात हम ओकरा से पूछै छियै लछतरपुर वाली कनिया से जाइ छियै पूछै छियै ओकरा बजा के आनै छियै बुझक ई सब के बात किया है दिन में पानी जलै जाइ हमरा अंगना में कनिया ओ काका छथिन की करै छी अहाँ नहीं देखै छथिन चारू बगल ऊंच है इमरे गहीरे पूरा पानी बारिश बुनी के पूरा लागि जाइ छै। ई सब छोड़ू अखन कनि हमरा अंगना चलू ना कनि अंगना चलू ना। की भेलन काका हमर बेटी के मारि उल्टी भऽ रहल छै कनि आबू बेटी के उल्टी होइ छै हां कनि आबू दाइ के दाइ केना ओकरा उल्टी होइ छै आ मौगी में हर नहीं या हमरा अंगना में हमर सब बात सहिए बुझा। हां चलो त कहां है का आउ ना अचानक ओकरा उल्टी केना होय लागलै मर्द पुरुष की जाने गेलै किया होइ कनि फोफी दाइ हैया है हमर बेटी पुछियौ ना आइए अहाँ के उल्टी केना होइया आ बहुत पता नहीं इन्या पर इन्या पुछियौ कनिया हमरा सब चिंता से मन घबरा रहल छै एगो त घर में बीमार छै बेचारी दूसरा ये खेलल जा अहाँ के उल्टी केना होइया हम ओहि दिन त अहाँ के पूछने रही जे दाइ ये अहाँ के पेट में धिया पुता त अहाँ कहलियै नहि आ आ बगैर धिया पुता के उल्टी पुल्टी केना अहाँ के होय लागल हमरा यहाँ के सिखाब आ हकीकत खोल के बताओ की बात है आ की अहाँ के उल्टी होइया अहाँ की बाजि रहल छी। अच्छा बताओ अहाँ के की होइया से हमरा कहू। बस मन करता है बहुते बहुते उल्टी करू खूब उल्टी करे हां और कमजोरी से देह में कमजोरी आय और चटपटा मतलब घर के खाना पीना नहीं निक लगे खट्टा मीठा खाए के मन करत रहे। ओ अहाँ के खट्टा मीठा खाए के मन करैया दाइ गे दाइ हम कहै छलियै ओही दिन कि कुमार बेटी के पेट किया निकलल जाए एकरा पेट में जरूर धिया पुता ये इन्या इन्या इससे पहले पूरा गांव के लोग जाने पूरा गांव में शोर होय तो से पहले हमरा बताओ क्या पेट में धिया पुता है कि नहीं आ तीनों दिन जो कोहा लेखन पेट जे निकलल जाय ओनाहिते निकलल जाय हमर सबके पेट कहाँ आ हम सब त शादीशुदा छियै कहाँ पेट निकले छै आ देह में हमरा तो अहाँ के भतीजा भतीजी रहे त हमरो पेटे तटा के निकल गेल हमरो उल्टी होय हमरो खट्टा मीठा खाए के मन करे आ त हमरा बियाह शादी भेलै तब ने ये आ यहाँ के त बियाह शादी नहीं भेलै कुमारि बारि छियै आ केना अहाँ के की होइया से कहू आ कनिया कनिया की भेलै की भेलै की कहियन काका की कहियन निनिया बाप निनिया बाप कहै छियन की कहै छी कहै छन हमरा त कहितो लाज लगैया की कहियन बेटी टाटी है एहन घिनौना काम करते से त हम सब नहीं जानै छलियै जर बेटी या हमरा इहा के बात के डर होइत ओही से ने काका हिनका समझाबै बुझाबै छलियन कि बेटी जर जुआन भए गेलन शादी बियाह कऽ लौथ आँय केकरो से ऋण पैसा लेके कुछो कऽ के शादी बियाह कऽ लेने रहथिन त ई दुनिया देखे के नहु न रहती का कहै छी कतऽ से करियै बियाह शादी कतऽ से करियै काका बुझ पड़ैया फोफी के पेट में बौआ छै हां पेट से फोफी। हे भगवान ई की कहि रहल छै कनिया ई की कहि रहल छै कुमारी बेटी के एहि तरह के बात एहि तरह के बात हमरा त किछु समझ में नहीं आबै। रुक जा तो हम खींच के लगू लाबू त लाबू त बुद्धि मार के जा सुतल छै से इन्या इन्या बुढ़ा के मार देबै यहाँ आय बुढ़ा बेमार गे छै दाइ। अपने मरे गे दाइ। खोल के बाप के की बात। सही छौ? बाज ना जाए। नहीं बाबू, एहन कोनो बात नहीं छै। कहै छी फोफी दाइ अहाँ के कहे के होत, केना नहीं कहबै अहाँ? हां बेटी, आ ये केहन हो गेल बता तू? माय मरि गेल खनकटा से बाप अहाँ के पोस पालक, खेलक पियलक, पढ़ेलक लिखेलक, जे हमर बेटी आगे जाकर हमर नाम रोशन करत, आ वही बाप के अहाँ ई अथी करबै? आँ की कहत गांव समाज? अहाँ के बाबू के चल देत गांव समाज में देखे छै कि से थू थू करत, उन्हीं से थू थू कर अहाँ के नीक लागत? आँ अगर कोनो एहन तरह का बात भ जात त कतौ भ के नहीं रहब। हम जीते जी मर जाबे त मरते छी और मर जाब। ये दाई मर जाब। दाई बता तू, तोरा हमरे शपथ हो दाई, तोरा हमरे शपथ हो, बाप के मरले मुंह देख गया। हां दाई ये कह देबे, कहू कहू केना की है, हमरा सबके कहबै तब ना बुझबै। आ दाई बता। हे भगवान, हम केना कहिए बाबू के खोल के, केना कहिए कि है जे हमरा पेट में जब बच्चा पल रहल छै दोसर ककरो नहीं, वही मालिक के छै जकरा ओतऽ हम काज करै छी। अगर बाबू के पता चलले तऽ अनर्थ भऽ जेतै, जीते जी हमरा मारि देत। बता बच्चा कि नहीं तू, बता बच्चा, बता तू कि आखिर ई बात सच है कि झूठ छै? बता। दाई बता दियो बाबू के, बता दियो कि अहाँ छुपबै छी, छुपावे वाला बात नहीं है। आँ आइ जाके पेट इतना टाके खा जाके एते टाके हो जात, धिया पुता होय त गांव घर में की कहबै, केकर बच्चा है, केकर नाम कहबै? आँ अभी जाके बाप के बतेबै तब ना समस्या के हल होतै। बता, बतबै छै कि नहीं बतबै छै कि ई बात सच छै कि झूठ छै? बाबू सच छै। सच छै? हाँ सच है। My गे माय, और ई दोसर केकरो बच्चा नहीं हमरा पेट में, ये बच्चा ओहि मालिक के है जिनका होता हम काज करे छिए। हे भगवान, हे भगवान, हम सपनों में नहीं सपने चलो कि एहि तरह के बात हमर बेटी करत, एहि तरह के बात करत। हमरा तो कि समझ में नहीं आबैया, कि समझ में नहीं आबैया, करू तो करू की। समझ में तो हमरो नहीं आबि रहल कि हम अब की करू, की बात मालिक के कहबै तो मालिक हमरा से शादी उदी करती। हाँ जे भी हो, एक बार तो ये बात कहने मालिक के जरूरी छे। अगर उनका कहबे नहीं तो पता कोना चलते। एक बेर मालिक से मिलकर हाँ सब के बारे में बताबै छियै, तकर बाद जे होते से देखल जेतै।